धीरे प्यार को बढ़ाना है तो रसिया घर जाना है। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है तो रसिया घर जाना है। धराई बाबू, हाँ। समाज के सामने में अहाँ ई की की चीज कऽ रहल हन? ई सब गौआ घरुआ सब एला हन देखै लेल। अहाँके तऽ विवाह भऽ गेल यऽ ने यौ? आ विवाह भऽ गेलाके बाद अहाँ एलहुँ हन जे छै से तऽ एहि तरह करै लए, ई बात बढ़िआँ नहि अइ। जींस वाली के कतऽसँ लऽ एलियै हन कनियाके यौ? शहर में से उठा के लऽ एलियै हन। अहाँके तऽ हैया पत्नी देखियौ तऽ कानि रहल छथिन, कते कानि रहल छथिन ई बेचारी। आ एकरा हिनका सामनेमे जे छै से अहाँ ई शहरसँ लऽ एलियै हन जींस वालीके उठा कऽ, उचित बात नहि अइ ढोरबा बाबू। ई हमरा बात में नहीं रहे है, हमर बात कहल में नहीं रहे है, तें दुआरे एकरा हम जे निगलेक्ट कऽ देलियै गाँव आ एकरा गोरकी के उठा के लेलियै हन शहर आब ई से। कहू कि गाँवा समाज सब सब देखियौ तऽ आयल यऽ आ सब आदमी अहाँके बादमे जे छै से अथी करता तऽ कते ई लगतै खराब? आँय? छोड़ू ना यो। एगो कनिया अहाँके इएह हे तऽ फेर दोसर किया अहाँ बियाह कऽ कऽ लऽ एलियै? देखियौ बेचारी कानि रहल छै। रखबै हम आ छाती अहाँके फटै है। हाँ ए, आपको समझ नहीं था मैडम जो इनका शादी हो गया? आप क्या देख के शादी किए इनके साथ? ये हमको बोला है शादी नहीं हुआ है, तब ये हम कर लिए। तो आप उम्र नहीं देख रहे हैं कि दाढ़ी मोछ पक गया, अब नहीं बियाह होगा तो कथी हो, चचरी पे प्यार बियाह कर लिया होगा? तो कर लिए शादी। क्या मतलब प्यार किए हाँ, हैं? प्यार किए हम। तो मतलब प्यार किसी से बूढ़ा से भी हो जाएगा? अब ये बात हम 3 नहीं कह सप्ताह सकते। तक ऑमलेट खिलाया है मैं बना बना के। ओ यानी काहे आमलेट नहीं पटियाएगा? आमलेट खिला के मतलब आपने पटिया लिया? हाँ। और आप आमलेटे पे पट गई? कहे ना क्या कीजिएगा? क्या कीजिएगा, गलती हो गया है, आपको निभाना पड़ेगा। नहीं तो इनको इनका ये पत्नी हेबे है, ये देख हम रहे हैं पत्नी ना, इनका ये पत्नी है ना, तो ये पत्नी रहते हुए फिर आपने कहाँ जो है सो शादी तो कर हम पत्नी देखे नहीं कि इसका शादी हुआ है। ओ बस हम दोनों जाके अब ये कहिए जो ये गांव समाज जो है आप लोगों को जो ये आया हुआ है देखने के लिए, तो ये गांव समाज का लोग क्या कहेंगे आपको? अच्छा कहेगा कोई? आप लोग जो काम करे कोई अच्छा कहेगा आपको? गांव घर के हमरा चिंता नहीं है, बुझलियै? हाँ। हाँ, हम अपना बल पर लेलियै हन आ एकरा अपना अथी से रखबै। हाँ कनिया, किया बजेलू हमरा कहू? देखै छथिन सरपंच बाबू। की भेलै? केना बियाह कऽ के लऽ एलखिन हन, कथी के कमी देलियनि हम हिनका? ई देख। सरपंच जी। हाँ। अहाँ के ग्राम गांव में रहै त तब जाके ई तरह के कांड भऽ गेलै। देखियौ एगो जींस वाली के उठा कऽ ढोरबा लऽ एलियै अवस्था में। देख लियौ तऽ पहिला बहू के ततमारि मारलकै जे ओ बेचारी भागि गेलै समपापड़ी वाला साथे। दोसर हैया बुढ़ारी में बियाह कऽ कऽ एकरा लऽ एलै आ किछु दिन एकरा रखलकै, हैया तेसर लऽ एलै। कए गो बियाह करतै यौ? घरवा घरवा। की बात है? की हम देख रहल छियौ? की आँय? देख रहल छ? आँय? आँय? देखै नहि छहक, दुनू आदमी चाहै छै कि लीला फेर से शुरू करियै। तू हाँ। बूढ़ भेल जाइ छै आ नाक लगल जाइ हौ कहल तोरा? कथी? आँय, तू बूढ़ भऽ गेल आ बियाह केने जाइ छै? तोरा एक बेर छोड़ि देलियौ, दू बेर छोड़ि सुन ना, देलियौ। अभी ओकरा पहुंचा दिए जहां से लेले तहां जगह छोड़ दिए। एहि बात सबमे नहि आयब अहाँ, पूरा ढोठल रहब, कियाकि अहाँके हम सीट से बुझली कि नहि? किन्नो नहि होय देबौ ढोरबा। सरपंच बाबू। किन्नो नहि होय देबौ। ए, अहाँ की कऽ लेबै तऽ? की कऽ लेबौ? आँय? तोरा समाज से बाहर देबौ। कथी? समाज से बाहर देबौ। ए, हम जे हन बड़ा नहि सकै छी, अहाँ जे भोजमे नहियो नौता देबै तऽ बाटी लऽ कऽ पहुँच जेबै। ए, हाँ। तोरा हम भगा देबौ रे ओतऽ से रौ। हम भगा अपने दही खड़ा एतऽ। रहै छियै हर भोज में, हम अपने मस्ताज रहै छियै। अच्छा ई कहू जे अहाँ की देखलियै जींस वाली से जे बियाह अहाँ कऽ लेलियै? की एकरा में टैलेंटेड की है? की देखै टैलेंट छियै है? एकरा बेचारी के की टैलेंट है एकरा में? एकर बेचारी के लोल जे है के सुग्गा नाहित लगै लाल। अरे लोल लाल भेला से थोड़े गायक कोई बनि जाइ छै। की टैलेंट है एकरा आ में? चश्मा देखियौ लीलार पर कते शोभै है से। आँय, गोरा देह भेलै, बक बक मुँह कऽ रहलै हन। उएह देख कऽ अहाँ बियाह केलियै? हाँ। कोनो गुणो है हिनका में? गुण? हाँ, गुण। बाप रे बाप, आँय? टैलेंट से पूरा भरल है, टैलेंट से। ओ की टैलेंट है हिनका में? आँय? की है टैलेंट? ए, कोन कोन कोरस केन छै कहि दियौ तऽ। आँय? सिंगर क्रॉस करे। अहाँ जनता के कहियौ कथी कथी टैलेंट है, जे कोन की कोन कोरस टैलेंट है? कऽ आप में के क्या टैलेंट है? जब से देखलियै निंदियो नहीं आवे, बस गेलै अंदर रे। अरे वाह, हाँ, ई बुढ़वा अहाँके अंदर में बैस गेल, निंदिया नहीं आयल बुढ़वा के देख कऽ। हाँ। कोन गीत गेलियै अहाँ? फेर से एक बेर गयो तऽ, गयो तऽ। जब से देखलियौ निंदिया नहीं अइलौ, बस गेलियौ अंदर रे। है सुनू, एकरा अहाँ जवाब दियौ तऽ। एकरा होइ छै बड गाबो अबै छै, अहाँ एकरा जवाब दऽ कऽ देखैयौ। गे धोछी के बेटी। बेटी। बसाबी के छौ त बहरा में बसै छै, अंदर में किया बसा लेले? लेकिन हम अंदर में तेजाब उठे उझल के आग लगा देबौ, बस नहीं देबौ मर्दावा के। रे मर्दावा, तू अंदर में किया चल गेली? ओकरा बात में तू नहीं आई है, बुझले? घरवा काजू किशमिश छोहरा बादाम तोरा हम जे है ओकरा कुछ का जे है कूटे वाला सिलौटी में देबै। घरवा आँय? तोरा एगो बहू रहते हुए तू किया दोसर बियाह केलही? हमरा शौक है, हमरा सिहनता है। हाँ, एके गो परोड़ के हम नहीं तीन बेर का छानै छियै। बुझलियै? अच्छा। नहीं छानै छी, लेकिन हमरा अधिकार छै। इधर रहियो। हाँ। सुन ना, अब भी अगर हम चाहि लेबै तो तोरा जेल ढुकवा देबौ। ए की चाहै छियै कि ओकरा छोड़ि दी? हम कभी नहीं भऽ सकैया, आ तोरा दुनू के तऽ एक हम कहियो नहीं। कुछो नहीं हुए वाला है, कुछो नहीं होए वाला हो। अरे आप समाज का आदमी देख रहे हैं, आपको क्या लग रहा है? आपको तो इसको कुछ कहना चाहिए ना। जी कहना क्या चाहिए। आपको लग रहा है कि मतलब समाज के आप लोग हैं, आपको तो कम से कम इनको जो है सो समझाना चाहिए ना। ढोला भैया, हाँ, ई सब की अहाँ कऽ लेलहुँ बताउ? अहाँके शादी पत्नी तऽ छेबे छल, तऽ फेर दोसर शादी अहाँ किया केलियै? काका, ई शादी जे कऽ लेलखिन, जे उ छौरी जे जींस वाली गायक रहे कहाँ दून, ई बड़का गायक है, देखले ने केहन गीत गलकै? जे तोरा से बढ़िया गायक तऽ हम रही, जो भैंसियो चराबी तऽ हाँ एक पर एक गीत गैली। ये तोरा खोजी के टैलेंट हो एकरा अरे- में तऽ डांसिंग अरे एंड भैंसी सिंगिंग। भैंसी चरबैत चरबैत ई जे गीत गेन छलखिन तऽ हिनका पुरस्कार मिलल है ने? कोन गीत, कोन गीत? लेक्टर तोहफा हिनका मिलल है आँय? स्कूल में न, सरकारी स्कूल में। जे गीत के नार गायर नहीं हो तऽ केना तो लैपटॉप दऽ देलकौ इनाम में? अच्छा, केना लैपटॉप नहीं दऽ देलकै? सुना हमरा दियौ, कथी नहीं देलकै? सुना दियौ कनि अपन। हमरा टैलेंट नहीं छै? सुना गीत दियौ। पर लोभा गेलही। हाँ, तऽ गा के सुना ने की टैलेंट हो। सुनाइए दियौ, सुना सुनाइए दियौ। दियौ। सुनबिही? हाँ। सुन। तोहरा में बसे राजा हमर परनमा, अरे वाह। रात दिन रहे बस तोहार ध्यानमा, दिल झूमे नाचे गावे जब तोहारा के पावे, बड़ा नीक लागे सैया तोहरा संघवा हो। हम है पिया जी के पतरी तिरियाबा, पियाबा हमार पतरंगवा हो। है देखलही? ये तो आपको फेल कर दी है, इसमें तो कथी भयंकर के टैलेंट धोछी के है। बेटी के कंठ से आवाज निकलबे नहीं करै छौ कि हमरा ऐसन सिंगर। हला कहाँ देखा दियौ? से देखलियै पागल हो गेलियै। हाँ, के पागल तऽ भऽ गेल, आर रहल कथी? अरे पा चुमा देलियै तऽ की न के दैया, के दैया। नया एगो मोबाइलिया गे। बुझक हो। चुमा देलियै तऽ की न के माय, के माय। की बुझै छी? एगो मोबाइलिया गे। देखियौ के छौरी। जकरा देतै से दुनू मोबाइल खरीद देतै। के तोरा दैया, के दैया। जियो के फोन खरीद देलियै। बाप रे बा, ये तो जियो के फोन। तू चुमा लऽ कऽ तू फोन खरीदली आ तू हमरा कुछ आइ तक खरीदल जे 7 साल भऽ गेलै बियाह के। राय बाबू, ई गलत बात ये, अहाँ बियाह कऽ कऽ ठिठिया रहलियै सरकार हँ। गलती भऽ गेलै तऽ की करियै? आँय? अहाँ जे छै गलती से नहि भऽ एगो गेलै, छौरी के कहिया बियाह चलि जेतै? किनो नहि जेतै। जाय देबै हम। जेतै। एकरा सरपंच बाबू बाबू, के हम अहाँ बच्चा दऽ कहियौ। के एलियै हँ। सुनू, एना करू, सुनू, हम फैसला कऽ दियै कऽ दियौ। कि हाँ हाँ, करू अहाँ। क्या आप चाहते हैं, इसको छोड़ने के लिए चाहते हैं कि नहीं? ना, इसको हम नहीं छोड़ेंगे, जब तक रहेंगे इसको साथ रहेंगे। कहाँ इसको लेके आप जाइएगा? हम जहाँ जाएंगे वहाँ रखेंगे। कल्ला पर न सल्ला कुछ देबौ आ तोरा रहे देबौ हम घर में? आ या नहीं ओ। पीवाली कनी देखा ले चल। ओ। आ ई कथी कर? ए कुछो नहीं कर सकता है हमारे कन्या के, कुछो नहीं कर सकता। अहाँ जे रे नीचा बुढ़बा, एक तऽ बहु चारि गो भाई गेल तऽ हम बियाह कऽ करब पैत रखि देलियौ, आ तू झिपी वाली के ले रह नहीं देबौ तोरा। रे ढोलबा। की बुझै हो तोरा? की रे बुझै? ढोलबा। अहाँ झगड़ा नहि करू, झगड़ा हे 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 भाई भाई हे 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 भाई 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 अरे बाप। अच्छा, आप लोग ये कहिए कि काहे इतना ये कर रहे हैं, इसका कोई फैसला करके निदान करिए ना। नहीं, हम छोड़ के नहीं रह देबै। सरपंच बाबू। यौ सरपंच, की हालत रहै देबी? फैसला 5000 करू रुपया कि एकर खर्चा कोनो केने निदान अच्छा करू सुनिए ने। सुनिए, लड़ाई नहीं करिए गांव को। रिपोर्टर जी। नहीं नहीं, रिपोर्टर जी को आप बात मानिए, आप लोग हाँ, ऐसा बात- करिए। ढोराई बाबू, आप यहाँ आइए, यहाँ अकेले आइए, वो नहीं आएगा जींस वाला, यहाँ अकेले आइए। हम रहबै हम। तू किया रहबी लग में? सुनिए, तू ना रहता। आपने 7 फेरा लिया था इनके साथ, सिंदूर दिया था, हाँ, तो आप इनके साथ रहिए, अहाँ इनके साथ रहो। 7 फेरा मैं पूरा नहीं किया था। नहीं नहीं, 7 गो भेल रहा, वीडियो कैमरा में रिकॉर्डिंग है। ए के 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 दैया, वीडियो के कराओ? दैया। हैं? वीडियो कैमरा वाला नहीं गेल रहै। फुसिया छोरा लफू छलै जे ने। भेल रहौ सेहो वाला हम नहीं खेने रहियौ, तेना पटी नहीं खा रहलौ। तऽ हँ, नहीं खेले तऽ नहीं खेलिए, लेकिन विध तऽ भेलै ना। आ सुनू, आब बस भऽ गेल, आब अहाँ हिनके साथे रहबै, अहाँके पत्नी हाँ। यऽ, बस भऽ गेल, आब बात नहीं, नहीं। खत्म भऽ गेल। आब सुनिए, आपका भी जोगाड़ लगा दे। हाँ। सरपंच जी देख रहे हैं, अकेले है बेचारा, एके मुट्ठी खा, इसको ले कहुआ जाइए आप। काटी जका मुंह ताकत सरपंच जी अहाँ हिनका लऽ जाउ। लऽ जाउ। हँ, की करबै आब, अकेला कतऽ जेतै बियाह? माला पहिरा दियौ ओकरा अहाँ, सरपंच के माला पहिरा दियौ। ला ताली बुआ, माला माला दही दे। खोलि कऽ तू नहि, है है, माला दही सरपंच जी हमर के। शौख जरि के नहीं ओकर नहीं, शौख पूरा शौख करै एकरा छियै। पहिले एक दोसर के माला पर गर्दन के अहाँ खोलियौ। पहिले हमरा जइयौ अहाँ चढ़ाउ। सब ताली बजैयौ। अहाँ कोनो नहि ढोराइ बाबू, अहाँ कोनो नहि, की करबै, बियाह तऽ हेबे करतै। पहिरा दियौ, भऽ गेलै। सरपंच जी जाउ, खुआ खाउ ग, जाउ लऽ कऽ जाउ एकरा, जाउ घर लऽ कऽ जाउ। सुहाग देखियौ सरता बुधनी जी बंधु, लऽ कऽ जाउ अहाँ अपन साइकिल घर। देखलियै की बुझाइ छलै कि औरत कनै छै तऽ कमजोर भऽ जाइ छै, लेकिन एना कहियो नहि होइ छै, बुझलियै ना? जब औरत अपने आप पर उतरि जाइ छै तऽ उहे दुर्गा, काली, चंडी के रूप होइ छै। तऽ यही ने लगा इंसाफ देलियै करे है ने। लोक सब आँय? हाँ। कि हमर शौख जरि के सरपंच के शौख पूरा कऽ देलकै।